कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। कोई हसीना जब रूठ जाती है तो एक दो तीन हो जाती है। कोई हसीन आरो तोरिए कते बेर भऽ गेलै जलखैयो नहि अयलै नाश्ता कथी करे आइ काल्हिके छौड़े सब बड़ा एकदम बेकहर सब है। भूख लागि गेल की करे है नहि करे है घरमे हरदम रहै छै। आइ काल्हिके छौड़ा सब खाली कनिए लग घसल रहै छै, कनिए लग घसल रहै छै। कोदारि कोदारि छै चलबै लए की करे है नहि करे है कदवा भऽ गेलै आ कोदारि चलेतै कखन। आरो चोरी एहि सबके धिये पुते सब बड़ बेकार छै। ओकरे हमर बाप माता के बात करता है के धिया पुता सब नहीं करे वाला है। असगरे बुढ़वा देखी तब मरे ला करे। अब घर छोड़ के कोदारि चलबो पड़तै। की करे है नहीं करे अखन तक नहीं एलै। बाप रे हे भूखे प्यास एकदम से यहाँ लोक भऽ गेलियै। बोलबै की छियै हमरा के रे फेकुआ कथी करे छी रे? ई तऽ हर लोक कोदारि चलबै लए है। भूख से हम कोन सुखा गेल हमरा गैस कुरकुराबै छै भूखे। आइ काल्हि के छोड़ा सब बहे लग रहै छै, खाली बहे लग फसल लै छै। बाप रे बाप आ बुढ़वा के तऽ ध्यान भऽ गेलै पेट कुरकुराइ छै भूखे आ प्यास से कोन सूखि गेलै। आरे ओ तोरी के ओते हल्ला कर जे कहियो सुनलकै कि नहि सुनलकै। कहाँ आबै है? हे हे चल बेटा चल भूखे प्यास से कथी करबी तऽ चल आओ जहिना चल बा तहिना। हे कत्ता की करे है नहीं करे है कोन भट्ठी में दारू पिए है। हे आइ काल्हि के धिये पुता पर बेच कहले आ जहाँ कनिया कर रहे तहाँ देखी रे घर में घोटल लगो काम कर कोनो खेती नहीं है। तो को जल्दी आओ फेकुआ ए जल्दी आ जल्दी प्यास लगलो भूख लगलो। आइ आबै तते एते को हल्ला करते बाप बाप हल्ले करते रहे चिचियाते रहते। घर में तो जलखैयो पका देतो रोटियो बना देतो तब ने रोटी लके बाप बाप करैत रहतो बाप बाप चिचियाइत रहतो ई खाली। देखै छी केना बजै छै हौ। हैं एकर बाप हम छियै हमरे कहै छै बाप बाप कहै छियै। यहाँ छै हमर बाप कहता आइ काल्हि के धिया पुता बड़ बेकहर है। हैं बेकहर हमरा कहै छै तहाँ बहु कर दे तहाँ बहुए लग घोसल रहै छै। हाँ, धिया पुता हर काम धंधा कुछो हो खेत पथार के। दूटा धिया पुता है दूटा धिया पुता के सम्हारे पड़े रखऽ पड़े तब ने उ अथी रोटी पका देतौ। धिया पुता के सम्हार पड़े तू कथी कर रही छी? हैं तोरा पकड़े नहीं पड़े कनी खेला नहीं देबो पड़े लड़ुए किन देते धिया पुता भुलायल रहते। हाँ या पैसा पैसा कतऽ से एतै? पैसा कमबै लए कथी है जे? खाली बुढ़िए कमा के देतौ बुढ़िए। खाली कहै छै खेते में कोदारि हाँ। पर खेते में कोदारि पर आ पैसा दै छियै एकोटा है ने। हाँ तऽ पैसा नहि आबै छै खेत में कोदारि पर है तऽ पैसा नहि आबै छै वही से हेतै लड़ुआ के। ए चल कल खा ले एक अथी भूखो नहि बर्दाश्त कर सकैत रहै छै। ले चल खल खो। ले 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 खा ले छै भूखो लगल है। ले ले पहिले पहिले ले पहिले एते को हल्ला करैत रहतै। हल्ला नहीं करते यहाँ भूख तक। लगले हल्ला नहीं करते। यहाँ तऽ बाप हैं? इतना दोसर हैं। गोरा के बाप नहि है कहाँ एहन हल्ला करै छै दोसर गोरा के बाप। लोग के बेटा घाव भटिये में रहै छै बोहे लए घोसल रहै छै। खर्चा मत वही ला के लिए नहीं कह देते बियाह सब बने ताले रखती वही ना। कतऽ कोदारि पारबो कतऽ? कोदारि पारबो ओ खेत देखै नहीं छी वो कोन में कोन रहू कोन में। आ थाल नहि लगतै? थाल लगतै वही ना आबै छै मैं खाइ लए आबै छै वही ना मशीन आ चावल या हरहरी के दालि वही ना आबै छै। तोरा बहुते अथी थाल लगल छौ हमरो लागि जेतै ने। बहुते थाल लगल है तब तब होइ छै कि वही ना धान उपजै छै। ला बजे जलखै। ठाल लगै छै जोरे बहेला घुसा ले ठाल लगे होता। ए। ये ये करे। हाँ गो बाबू। आ ले। हम कोदार नहीं पारबो, हम हरे जोतबो, तू ही कोदार पार ले। ला देखी कोदार पार नहीं है जा, हर में तो फाड़ ले दे बच गया। खाली बम दे से बने है। हर जोतल है तो तोरा। तो नहीं होता। नहीं है तो वो जो फाड़ तार ले जेते ता। नहीं लगते ना कहर पकड़ने रहबा, बरद की अंगरी मचेर दे तो भागते ना बरद अपने मन। नेंगरी मचार दे बरद की लाठी तो हांकते। हाँ। हाँ, हाँ, हाँ। लाल तो जोतबो, तू ही कोदार ले, हम हर जोतबे। ले, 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 जोत। ई चश्मा ला, चश्मा। चश्मा हमार यही खराब तो तू यही खराब छौ। तो जबान दहान छै अखन। नहीं ले चश्मा। चश्मा कथी ला लेते? आँख में नहीं पड़ते गर्दा। मार। गर्दा ई थाल है, हमरा थाल पड़ जेतै केना के हेतै? केना चलबै सब कोदे? हाथे में टांगे में मारि लेबै कोदारि तऽ केना हेतै? ओहिना जोत। चल तो ले। ले। देखै छी केना जोतै। मारतै नहि बरद। मारतै तऽ बछा आगाँ रे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे हाँ। अरे हाँ। हाँ। हाँ, हाँ। अरे हाँ। गो, भागो, कोना ने कोना। नहीं भागते, नहीं भागते, ओहिना के जोत, ओहिना के। हमरा। ओहिना के जोत, ओहिना के। नहीं तो। ए, ओहिना के जोत, ओहिना के। जा दे। अरे। घुरे। हाँ। कतऽ कतऽ घुरे छौ? चलिया के हाल, चलिया के मारने लगा दे। कहे पठारे भगै छौ? नहीं भागते, नहीं भागते। भाग जाए, हरा जो चल। अब हमरा अब तो करते ही जाओ बाबू, साफ करते ही जाओ। ले, ले। जोत बढ़िया से जोत। गो बाबू, गो। गो हाँ। बाबू, हमरा हाथ में तल भऽ जाइ छौ। हाँ, हाँ, भऽ जाइ देखी। कते बढ़िया से देखी। हो, हो, ले, हो, ले, ले। हो, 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 हो। ले, अब दुनू बाबू मिल के कराओ। हो, हो। घर से लहकी पोहे ले हरदम। अरे खेतो पसार के काम नहीं हेतै। बाबू, हे। हाँ। आ, हमरा हर जोतल भऽ जाइ छौ। हाँ, तऽ ओते जे बड़ नहि कथी कहै छी, आब भऽ गेलै तऽ। सीख गेलियौ हर जोतै लए। हाँ, तऽ सीख गेलियै, कोदारि पारऽ पड़तौ फेर। अब हम हरे जोतू बाबू गौ, आ तू कोदारि पार हे। आ हम सीख गेलियौ बाबू, आब तऽ हमरा काज नहि ने पढ़बी। हाँ, नहि पढ़बो, ले, आब बड़ी चिकन जोतै छी, देखी, हम तऽ कहलियै नहि जोतै। ले, आब दुनू बाबू ने मिलके खेती करब। एगो बाबू गौ। हाँ। आ हमरा पैसा नहि देबही तऽ? ए, पैसा देबौ की? ओ कमेबही तब ने हेतै, धान बेच के लऽ जाए। आ बाप। ले, जोतऽ फेर केना जोतै छी? आ बहु हमरा नहि मारतै? कहे? बहु नहि मारतै हमरा? बहु कथी लए मारतै? कहतै हर जोतै छली। हाँ, नहि बेसी मारतै बुझै छी। नहि खिचियतै बहु। बहु मार जाए, हमरा को बहु कहाँ मारलकै? बहु मारे लेलता है कि कोनो आदमी है अपन काम करते तऽ बहु मारतै? कहतै खेत गेली यहाँ जल खेल देला, तू कोदारि पारे गेली से नहि कहतै। हाँ, हमर बाप मरे छै तऽ नहि पढ़बै, नहि कहल हेतौ तोरा? हैं? मुगिए के जोइत। आइ काल्हि के धिया पुते एक मतलब के अछि। हैं? जे आब बहु करि दे तऽ आब बहुए के बात। बाप माता के बाते नहि, बाप माता जे ओतऽ जन्मेलकै अथी केलकै, तकर बाप माता के बाते नहि, बहुए के बात। ले तऽ बाबू गौ, हम हर जोतै छियौ, तू एक कोदारि पार। ले, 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 जोत, जोत, हम कोदारि पार। आ जाब खिचिर पिचिर हमरा नहि करहे। हाँ, हाँ, नहि करबो, ले। गाय ताय नहि पढ़े, हम नहि करबो, हम नहि औरो करबो। तोरे उपला छोड़ि दहो, लेकिन हाँ, हाँ, हम कहियो नहि पढ़बो, ले। सीख ले, गेलियौ, जोत। हर जोतै ले जा। हाँ, सीख गेली, जोत। जोत, हर जोत। बन्ने जोत है, फाड़ नहीं लगा दे बाद के। फाड़ नहीं लगते। उड़। यार, मार के। कहै छी, अन्नत रहा तऽ भाग है ओ न। देखी, फेर कोनो जाय। फेर। हाँ, हाँ, एहना के चल न। हाँ। है बरस सब। हम गीत सुना दै छी तोरा के, कनि बढ़िआँ से तू सोच भऽ के चल। हाँ, गाय चराइते भैंस चराइते, गाय चराइते भैंस चराइते, गेलियै हम हरान हो, खेत में हरा देखते देखते गेलियै हम जवान हो। यौ भैया, खेत में हर देखते देखते गेलियै हम जवान हो। अब रे। अरे तोरी गीता गाय के हर निकल भए छै, खूब बढ़िया जोतै छै। हट। ले ले, की गेलही हर जोतै ले। ले आब कनि काल तू कोदारि चला दे, देखबो केना चलै छी। हम कोदारि पारबा? हाँ, हम हर जोतै छी आ तू कोदारि पार। देखबो हाँ, तू केना कोदारि पारै छी। ले जा। तू कोदारि पारै लए सीख जेबही की? कब मिल जुल के हेतौ? हटा उमहर से। आ भैया। बोले। कहलिए हम हाथ जोतबै जी, हम ने फेर कोदारि पड़बै ला भीड़ा देलकै दिमाग खराब। कोदारि में भीड़ पड़ै छै, थाल पड़ै छै, आ बहु कपड़ा खींचते छै नहिए ने, बहु या कपड़े ने खींचते रहै छै जल्दी। आ या कोदारि पार तऽ थाल पर तऽ दुनिया खेल कोदारि पार। छोड़े सब है मोहरिया में नहीं खाली। हे भैया आय भैया आय तो आ तोरी खाली कोदारि सब देखी कता पे बता भगल पानि पिया गेलै। ओ फेकुआ अरे तोरी के ई बुढ़वा के बात नहीं कान करे वाला है। करिया भैया अपना को चली दे अपने को उड़ा कर दिली गो बूढ़ा लग रही थी एकदम घोसाल। नहीं ना देखिए आपके छोड़ा सबके अब तो छोड़ा और बिगड़ गेलै ने। कहलिए कोदार पर ले भगले बे बता हैं आबै छै आबै छै पानि पिए ले जाउ छै। के फेकुआ हे कहलिए ले आ बियाह कर दे कि सुधरतै आ की सुधरतै और बोहे ले खसल रहै छै और बिगड़ गेलै धत तेरी। अब की करिए हे भगवान हैं की करिए इन्हर से उन्हर उन्हर से फगे है आ बोहे ले खसल रहै छै। अब नहीं सुधरे वाला है, बूढ़िए मरैत रहो अब। खराब हो गए, जमाना खराब नहीं हो, खराब हो गए।